खातिर सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। खीरा रोपलियै अखन तक ओ एकोटा खीरा हम नहि खेलियै। गनि आबै छियै लोक चोरा लै छै। आइ के चोरबै छै खीरा, पहिले हम गनि लै छियै आ देखै छियै के चोरबै छै। 1 2 3 4 5 6 7 आइ पकड़ि कऽ रहबै जे चोरेतै तब। आइ पकड़ि कऽ रहबै। आइ तऽ बहुते जोर भूख लगल छै, जाइ छै बुढ़बाके खीरा बहुते खेने रहियै पहिने, अखन नहि खेलियै। आइ तऽ खेना बिना एकरा छोड़बै नहि। आइ जाइ छियै खीरा के, बाप रे ओहिठमा तऽ बुढ़बा छै, आब की करबै, घुरि जाइ छै बुढ़बा चलि जेतै ने तब तोड़ि लेबै। जा इएह छै खीरा चोरनी, आ एकरा हम पकड़बै। बुढ़बा छेबे केलै, आब देखै छियै चलि गेलै कि हम घास अनमना लगा देलियै, घास छिलै छै। आइ तऽ खीरा तोड़ने वला छोड़बै नहि। बुढ़बा चलि गेलै कि की, चलि गेलै। आइ बुढ़बा चलि गेल तऽ राखि दै छै, जाइ छै खीरा तोड़बै। बुढ़बा ने कोनो चलि आबै, देखै छी बाप रे चुनबे ने करै छै खीरा। अरे बाप रे, चुनै छै खीरा। बुढ़बा चुनियो लेतै, नहि गेलै। खीरा चुनि गेलियै, चुनि लेलियै खीरा, लए लै छै, चलि जाइ छै। गे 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 रुक। बुढ़बा हल्ला करै ए खीरा चोरनी, लोक खीरा चोरे नहि करै छी। बाप रे बाप, तब ओकरा खीरा नहि रहै छै की? ककर बेटी छी गे? हमे गाम के बेटी नहीं छे, हम गाम के पुताऊ छे। केहन तान छै चोरनी बन के, गो केहन तान छै। ककर बेटी छी गे? की कहबै? हां कथी कहै छ? खीरे चोरे नहि करै छी, दौड़ धकिया खा कऽ खीरा कहाँ चोरेलियै? आय घास ले छलियै, खीरा चोरबै छलियै। आउ की छियौ? कहाँ से खीरा दे तऽ घास छै कि नहि? बाप रे, जेना केहन भला आदमी के बेटी रहे, बाप रे बाप, तब ओकरा खीरा नहि रहै छै। हमे भला आदमी के बेटी नहीं, गाम के हम पुताऊ छे। पुतोह छी? हाँ। पुतोह भाग इएह करै छी? हम घास छिलायल रहियै तऽ कोना अहाँ खीरा तोड़लियै? आँय? बोलो से बुढ़बा सब देख जाम बाप रे बाप, जाम देख- बजैत रहै। हम देखै छियै खीरा आ तैयो हमरा आँखिमे धूल ठकै छै। कहाँ छै खीरा? ककर पुतोह छी? रामलाल के। ए अच्छा, रामलाल के कनिया छ। बुढ़बा दिमाग नहीं छ कनिया, रामलाल के हम पुतहु छी। पुतोहो के कनिया कहै छै काल्हि। सुन कनिया जानी, कनि भात लाब खेबै। रामलाल तोहर भेलक ससुर? हाँ। आ श्यामलाल भेलक घरवाला? तऽ बुझते छ तैयो पूछै। एहन घर खानदान के पुतोह भए के एहन किरदानी करतै, खीरा चोरे ने घुरतै? तैयो बुढ़बा कहै छै खीरे खीरा, कतऽ खीरा चोरने छै देखाबऽ तऽ। अच्छा, गाम घर के कनिया छ, पुतोह छ, हम की कहबै महिला भए के तू की कहबै तोरा? हम आबै छ पंचायत लग, चलो। हाँ चल। हम आबै छी घर पर। देख गेलै कि की केलकै नहि। आब रामलाल से बात करबै, आब तोरा की कहबो हम? हमरा लगाइए के छोड़तै, हमरा घर में लगै छै तहिना की करतै। कह, आइ काल्हि के कनिया बहुरिया के लाज छै रति? केना के माथा उघारबै, केना माथा झापबै? केहन खानदान रामलाल, आँय, ओकर खानदान के नाम चलै छै आ तकर पुतोह एहन किरदानी, आँय, एकटा खीरा चोरबै लेल। आब तऽ आब कहितो लाज होइ छै आ नहि कहबै तऽ से काल्हि फेर तोड़ि सकै छै। हमर नहि तोड़तै, दोसरोके तोड़ि सकै छै। आदत खराब भए जेतै। कनिया बहुरिया के किरदानी छै चोरी पनी धंधा, आँय, ताहिमे खीरा। आ जाइ छियै रामलालके घर, खबर करबै श्यामलालके कनिया एना एना करै छौ, ओकरा सम्हारि ले। महिला भए कऽ एहन काम नहि होबाक चाही। की भेला काका हो? श्यामलाल रे। हाँ काका। तोर भाग तऽ बड़ी जोर छौ रे। हाँ, की भेला? की भेलै कभी तऽ कहबो तऽ लास्ट तू तऽ मरि जेबही। कहा ना, की आ कहै तोहर छै? कनिया एहन काम करै छौ, बाते दुनिया में कोई नहि करै छै। अरे तो बड़का काम कए देलकौ। हाँ हो, कोन एहन काम करलकै से तू बड़का काम करै छै? घर जाइए ने तऽ कनिया कहिया कि कोनो सनेस आनली यऽ। सनेस? हाँ। कोन सनेस काका? पुछियो देतौ सनेस खाइ लए। हमर खीरा चोरेलको। ई बुढ़वा सठिया तठिया नहि गेल छै, की कहै छै नहि कहै छै। हमर खीरा चोरेलको, आइ पकड़ा गेलौ। खीरा हो? हाँ। तोहर खीरा? हाँ। भक, नहि नहि, तेहन काम हमर कनिया नहि कर सकै छै। तैं तोरा कहलियौ। नहि नहि, दोसर कोई हेतै। तू अरे गलत बात कहि रहल छै, लेकिन तू कहलकै रामलाल के पुतोहु छियै। रामलाल के पुतोहु? हाँ, दौड़ी रो कांख तर में याद करी तऽ आयल छौ दौड़ी लए कऽ। नहि हेतौ हो, दोसर कोई हेतौ, बात बुझ ना। अच्छा तू हाँ चल घर। हाँ। हमरा सामने मानिह। हाँ। हाँ कहतो कि नहि कहतो से विश्वास करबी ना? हाँ, आ तब। नहि विश्वास होइ छौ हाँ। कि किछो आनने छियै आइ खाइ लए हमरा? हाँ। तऽ की दै छौ सीता चल हेतौ। कथी भेलै से की लेलको तोहर? खीरा चोरेल के क्या बेर कहबो? खीरा चोरा लेलका? हाँ, विश्वास कर ना, बूढ़ भए के झूठ कहबो? एकटा पर पुतोह के कलंक लगबै हैं? एहन तऽ नहि करि सकै छै। आब ई बुढ़वा की कहै छै, सचे में कहै छै काका? हाँ, तोरा ठकबो रे। चलो तऽ घर में पूछबै। आँय? चलो। चल, पहिले कनिया से पूछियो। हाँ। हाँ कहि देलको ना, गलती मानि लेलको ना, तऽ हाँ। कथी लए विरुद्ध भए के एकरा महिला के कथी लए हम कुछ करबै? नहि बुझली, सम्हरि गेलै, सम्हरि गेलै, नहि बुझली बात। हाँ। बूढ़ आदमी कथी लए एकरा महिला के तू विश्वास कर लेबी ना? हाँ। आ तू तऽ कहबी तऽ तखन तू डरे तो बुझि ने छी केने छै। हाँ। आ कोन लै लै मे जाकऽ देखना हेतै, लोभ लागि गेलै, नहि बुझली बात? हाँ। नहि बुझलियै, लोभ लोकके मने छियै, लोभा गेल कुछो मे। हाँ, बुझली बात? हाँ, बुझि आब गेलियै। छोट नान काम छियै, लेकिन काम तऽ गलती छियै ने। अच्छा ठीक छै चाचा, ले तू चल दरवाजा पर, हम जाइ छियै, हम घर जाइ छियै। ठीक छै, सुन ना। हाँ। तू विश्वास कए लिह, यदि काम छौ गलती केने छौ हाँ। तऽ हमरा नहियो लए जेबही तैयो कोनो बात नहि छै, पर पुतोह छियै, नहि बुझली बात? हाँ। लेकिन समझा दिअ। काका हे एना सुन ना। कही ना। ई बात ककरो नहि कहे गो, क्षमा प्राप्ति छी अगर उ करि लेना तऽ, लेकिन ई काम एहन काम नहि करना हेतै। एक बात कह। हाँ। अगर तेहन रहितियै ना हाँ। तऽ तोरा खोजै लए नहि जैतियौ। तोरा कनिया के हम बूढ़ रहितो चारिटा गारि पड़तौ। किछो कहने छियौ, पुछिए कनिया के। लेकिन जाके पुछिह, तू किछु किया कर खीरा चोरा के ली, कह कनिया हाँ कहि देतौ ना हाँ। तऽ ओकरे सिखा दियौ, आब एहन काम नहि कर कनिया बुढ़िया भए कऽ। अच्छा ठीक छै काका। कके रोज छोड़ि देलकौ। ठीक छै काका, ले तऽ बुझली? नमस्कार। अच्छा ले ले, गलती।